बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आशीष। कि नहि? परमेश्वर पिता के महान प्रेम, परमेश्वर पिता के इकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह के महान दया आ हुनकर कृपा आ हुनक आशा अहाँके जिंदगी में रहैक, एहि बातक लेल हमरा लोकनि प्रार्थना करैत रहै छी आ करैत सेहो रहब। देखियौ, अहाँ हमरा किछु नहि दऽ सकलहुँ हेँ वा हम सेहो अहूँके किछु नहि दऽ सकलहुँ, मुदा एकटा गप अहाँ कऽ सकै छी आ हम सेहो कऽ सकै छी, ओ थिक अहाँ हमरा लेल प्रार्थना करू आ हम अहाँके लेल प्रार्थना करब। पवित्र शास्त्र बाइबलक अनुसार, पवित्र पोथी बाइबलक अनुसार जँ अहाँ किनको लेल प्रार्थना कऽ रहल छी तऽ एहिसँ पैघ आर किछु धन नहि थिक, एहिसँ पैघ आर किछु दान सेहो नहि थिक, एहिसँ बड़का चीज आओर किछु नहि अछि। जँ मान लियौ हमरा लेल प्रार्थना करैत छी आ हम अहाँके लेल प्रार्थना करैत रहै छी। ताहि दुआरे आजुक दिन संत पौलुसक एकटा पत्री अर्थात पहिल कुरिन्थियो पत्री तकर छठम अध्यायमे छी हमरा सब। ओकरा बाद हमरा लोकनि 10 अध्यायमे देखब 6 पदसँ लऽ कऽ आगाँ आ 23 पदसँ लऽ कऽ 27 पद तक। एहिठाम संत पौलुस एहि बातके बताबैत छथि कि जे किछु अहाँके लग अछि ओहि सबटा वस्तुके परमेश्वरके अर्पित कऽ दियौक, अर्थात हुनका नामसँ सब किछु दऽ दियौक। मान लियौ परमेश्वर अहाँके गुण देने छथि। की गुण? खूब नीक जकाँ परमेश्वरक वचनके बतेबाक गुण। जँ अहाँके लग एकटा नीक गुण अछि, परमेश्वरक गीतक खूब नीक जकाँ अहाँ गाबि सकै छी। मान लियौ मेल मिलाप कराबैवला गुण, एक दूसरा गोटेके मेल मिलाप कराबैमे प्रभु अहाँके बुद्धि देने छथि, अहाँके सामर्थ्य देने छथि, तऽ अहाँ जरूर एहि बातक इस्तेमाल करियौ। अर्थात जे किछु अहाँके लग अछि ओ सबटा चीज परमेश्वरके महिमाके लेल अहाँ खर्च कऽ दियौ। एहिसँ लाभ की हैत? जाबे धरि अहाँ एहि धरती पर एहि देहीमे छी, जाहि देहीके लऽ कऽ अहाँ चलि फिर रहल छी धरती पर, ओहि काल तक, अर्थात जतेक काल तक अहाँ एहि धरती पर जीवित छी ओतेक काल धरि परमेश्वर पिताके महिमा, हुनक कृपा, हुनक शान्ति, हुनक आराम अहाँके जिंदगीमे रहत। आ तकरा बाद जहन एतुक्का जिंदगी समाप्त अहाँ कऽ लेबै आ ओतुक्का जिंदगीमे प्रवेश करब तऽ ओतऽ परमेश्वरक महिमा, परमेश्वरक शान्ति अहाँ लग रहत आ सब कालक लेल रहत, सब दिनक लेल रहत, अर्थात अनंत कालक लेल रहत। यह थिक अनंत जिंदगी के सौगात, जँ अहाँ सब किछु परमेश्वरक लेल कऽ रहल छी। संत पौलुस बहुत नीक रीतिसँ एहि बातक बाजैत छथि कि हम जे किछु करैत छी परमेश्वरके महिमाके लेल करैत छी। ओ एकठाम तऽ एतऽ धरि बाजैत छथि कि जँ हम पवित्र पोथीके महिमा नहि करब, परमेश्वरक बड़ाई नहि करब, सुसमाचारके प्रचार नहि करब तऽ हमरा लेल हाय, अर्थात हमरा लेल नीक बात नहि भेल। मान लियौ अहाँ कने सीख गेलहुँ, हम कने सीख गेली, तऽ जे हमर नजदीकी छथि, जे हमर अपन लोग छथि, हुनका बता दियौक कि प्रभु यीशु मसीहके शान्ति की थिक, परमेश्वर पिताके महिमा की थिक आ परमेश्वर पिता किएक अहाँ एहि धरती पर पठौने छलाह, अर्थात एहि धरती पर अहाँ किएक पठावल गेल छलहुँ हेँ पिताके दिससँ। प्रभु यीशु मसीह कहै छथि कि जाहि उद्देश्यसँ पिता परमेश्वर हमरा एहिठाम अर्थात एहि धरती पर पठौले, हुनक उद्देश्यके हम पूरा कऽ रहल छी। आ ओ एतऽ धरि कहै छथिन ओ एतऽ धरि कहै छथिन कि हम दिने दिन चाहैत छी कि पिताके काजक कऽ दियै, किएक तऽ रात होबऽवला अछि। अर्थात सब समय अहीँक नहि रहत, दोसरोके समय आबि जेतैक, तऽ ओहि कालमे अहाँ पिताके काज अपना हिसाबे नहि कऽ पायब। जहन अहाँके एखन मौका भेटल अछि तऽ एहि मौकाके लाभ उठाबियौक आ परमेश्वर पिताके धन्य कहियौक। ओ कहै छथिन, हम बहुत बेर जहन पिताके प्रेमक विषयमे देखैत छी तऽ हम देखैत छी, पौलुस लिखैत छथि कि प्रेम इतराबैत नहि अछि, प्रेम घमण्ड नहि करैत अछि, प्रेम हिसाब किताब नहि करैत अछि, प्रेम क्षमा कऽ दैत अछि। मानि लियौ जहन पिताके प्रेम अहाँके जिनगीमे, अहाँके हृदयमे समाहित भऽ गेल, बहुत नीक स्थान प्राप्त कऽ लेलक, ओहि परिस्थितिमे अहाँ ओहि बातके नहि कऽ सकलहुँ। पिता चाहैत छथि कि अहाँ हुनकामे बनल रहू। प्रभु यीशु मसीहके असीम शान्ति अहाँके जिनगीमे, अहाँके परिवारक जिनगीमे बनल रहै, इएह हमर कामना अछि।